की भेलै की भेलो ए सुनै छियै हाँ देखियौ कथी भेलै उल्टी भेलै एकरा अरे हर उठ बार उठ उल्टी होइत रहै छै एकरा बुझलियै बीमार रहै छै कि मतलब ई थोड़े जे छै कम से कम देखियौ तऽ कथी देखब हम हाँ भरि दिन खाली अहीं सब देखैत रही हाँ घरक कोनो काम नहि करैके जेना झाड़ू झाड़ू लगबऽ लागल उल्टी करऽ लागल एतेक बहिन फूल यऽ ये फूल जो तो आराम करगा आराम करके रह दे झाड़ू लगा देते हम ही हम किया नहीं लगा देब तन बुझै छै हाँ। हमरा जे चक्कर अबैत रहैया देह कमजोर छौ बड़ कमजोर यऽ फेर देखो कम से कम नीको बात तऽ है बजियौ कथी के नीक बात सामने हम में जे मरत रहे छै ना केओ देखैया हाँ पूछो तऽ जो। बहिन से जो आराम करके जो आराम कर नहीं भैया हमरा हम नहीं दवाई आन दियो चल तू चल डॉक्टर के पास में नहीं, चल हम डॉक्टर के पास डॉक्टर के नहीं पास जाते। आ देखो। दवाई नहीं चाहिए हमरा। तऽ नहि घर में तऽ दवाई नहीं चाहिए तऽ आराम कर भैया एगो बात कहू कहै ना एगो दूगो बात कह की देखै छियै ओकर नहि किछु कहतौ हाँ, हम तऽ खा जाइ छियै चिबा जाइ छियै सिंह छियै ने हम खा जेबै बाप छी भैया हमरा बजतो केना दिन लगैया की पैसा चाही नहीं भैया हमरा पैसा नहीं चाहिए तऽ की भेलै की की बात भैया हम हार बने हमरा ए, देखो भौजी किछु कहलको बा भौजी बड़ खराब छै तऽ फेर कथी ले मारबो तोरा हैं? बेमतलब मारऽ लगबो हम बता भैया हमरा मारब नहि हम कहै छी या अहीं पुछियो हाँ की कैला हम मारबै हैं हाँ हमरा पेटमे ने बच्चा छै कथी कहली कथी कहली का हमरा पेटमे बच्चा छै पेट में बच्चा छै बजैत लाज लगै छौ मजाको के हद होइ छै हैं आइए आ कोनो लाज शरम नहि होइए हम भाव छी हमरा से मजाक कऽ सकै छी आ भायके यहाँ ई बात कहै छियै से कोनो लाज शरम नहि होइए मजाक वाला बात नहि छै कथी सीरियस वाला बात छै लिअ लिअ ढक्कन कटेलक आब हम ठीक छै ने? कहलिए जे बीमार भऽ गेलै तऽ बीमार। कमजोर छै उल्टी आबै छै डॉक्टर के पास मे उल्टी जाइ आबै छी छै। हैं? जखने कोनो काम हम कहै छलियै करै लए कते ढील पेट करबेली गे तखने हैं? बुझल। कते ढील पेट करबेली हैं? के छौ हम माँ बने वाली छी कलुआ के कलुआ के माँ इह, माथा नहि काज करी के हमर कलुआ हम मिश्री लाल जे कलुआ ये आइयो बुढ़वा हम बाप रे बाप गई। हे भगवान की की करियो की करियो गे हैं आइए एकर तऽ अहाँके लाज शरम नहि भेल अहाँके बाप दाखिल बाबा दाखिल छियै बुढ़वा हँ बाजैत लाज लगै छौ हैं ओकरा अपन बाजैत सत्ता लाज लगै सोरे छौ नाति नातिन छियै सब ओकरे बच्चा छै हमरा पेटमे ओकरा गे, सत्ता सोरे गे। नाति नातिन छियै हँ केना भेलो खा गे कऽ जेतै सब केना भेलो गे खा जायत ठीक छै ने हम जाइ छलियै तऽ दलान पर बैठल रहै छलै हमरा बजबै छलै तऽ बजबै छलै तऽ तू चलि गेली बस सबके सब बजबै छै हाँ? तऽ चलि जेतै सुति रहतै ओकरा लगमे हैं घिन आबैए सब सुनि कऽ कहै राम छलै राम कहलकै ककरो नहि कहबै रुकू आइए। सार हम बुढ़बा के बतबै छियै हम। हम नहि बुझलियै हम ओहि सार के लऽ कऽ अबै छियै थोड़ी बहिन माथा छोड़ ठीक छै ने करब ठीक छै भने जन भए कऽ पीछा से देख देख करब ठीक छै ने भौजी, हम किधर नहि गेलियै, हमरा बच्चा भौजी, भऽ जेतै ठीक, पेटमे। हाँ बच्चा भऽ जेतै पेटमे ओना तऽ बच्चा भऽ गेल पेटमे हाँ बुढ़बा हमरा देखबै छलै पैसा अहाँ दुआरे सब दिन अहाँके भाय हमरा मारला करि गेलक ठीक छै ने सबके ठीक छै ने आब अहाँ करब घरमे तांडव हाँ आइ पसन्द होबै तऽ बुढ़बे पसन्द भेल हाँ छोड़ा सब नहि छलै केओ ओएह हमरा बजबै छलै जबरदस्ती ओएह करै बजबै छलै छल हमरा संगे। छोड़ा सब मरि गेल छलै छोड़ा सब रहितै तऽ बियाहो दान कऽ दैतै एहि बुढ़बाके अपने सत्ता सुरे नहि नतिन छै घरमे हाँ आ यहाँ तऽ नाक कान कटा देलियै ये ताहि दुआरे हँ ठण्डेली दै छलियै अथी करै छलियै हम तखने कहै छलियै दालिमे भौजी, किछु ने हम किछु नहि काला बुझलियै, छै हमरा हँ भौजी पेटमे भौजी नहि बच्चा करू हमरा भऽ जेतै। हमरा मुँहसँ भौजी भौजी नहि कहू हम अहाँ केओ नहि छी ठीक छै ने एकदम भए आबा काका आबा आबा की भेलो तू तऽ एगो नहि करै छ हँ बताबऽ आब की करबै हमरा अपना फुर्सत कहाँ आब की करबै से कहू ने कान मे काका एलखिन अच्छा यो सब चाय ताय बनाबी हँ बना दै छी जाउ, गरम अहाँ गरम जाउ। चाय की हाल चाल दाइ गरम ठीक छै गरम चाय बना दै छी हैं आउ तबियत जेना खराब बुझा बैसू बैसू ने काका की ठीक छ गे बाज ना आब बाज कनि बुआ चाय में कनि अथी नमक अथी कथी कहे हाँ, हमरा चीनी बजबै कमे छलै। दियौ हँ, सब एक साल चाय दै छियै। पाउडर बना के चाय बना दै छी हाँ, हमरा बजबै छलियै तुम कहि देलियै भैया के आ देखा तऽ है ई बात कोन बजै छी हम कथी करै छली तोरा हमरा पेटमे अहाँके बच्चा छै मोह अब देखा देखा ई झूठ वाला बात झूठ नहि छै गलत ठीक बात। बात छै देख। गलत बात नहि छै ठीक बात छै अरे बुआ मजाक करे बुझली। मजाक मजाक नहि करै छी, हम सही बाजै छी। अब देख हक ई कोन नया ड्रामा आबि गेलै। हमरा रोज रोज बजबै छलियै। अच्छा तोरा विश्वास होय कि हम एहन छियै? मिश्री लाल के नाम चले है 10 गाँव में। सार तोहर केहन नाम चले छौ ने से हमरा पता है। मुँह से मार के बाज, मुँह मुँह से मार के, मुँह से मार के बाजिए हैं। तोहर बाप छलो से त आइ तक हमरा गाड़िए बात नहीं। अच्छा अच्छा, ककरो बहिन के तू पेट में बच्चा कह देब हक हैं, आ तकर बाद तोरा प्यार से बात करब आब अरे, चाय पी ले हैं? दिमाग- सर के तऽ मोन हे, पकड़ सर के छोड़ा। गला दाबि दियो हिठू। कह दे चो सम्हार के बोलल कर बुझल कि रे, आ कंठ पर हाथ नहीं देल कर। तोरा बहिन बेटी के साथ ना दे करब तहन तोरा की लगता? मुसबा हाँ, मुसबा बहिन बेटी के छोड़ू ना, नहीं बाकी एतेक सस्ते सोरे छै। हाँ, तऽ सएह हाँ, बुझियौ। अखन लाज लिहाज नहि भेलन, हाँ? वएह दोसर ठंडा पर दिमाग से इज्जत सोचियो उछालै कि छथिन। हमरा नाति हाँ? नातिन पोता पोती सब है, अपनो पुतहु नातिन बसे। केना ही करै छथिन, हाँ? अपनो नातिन केना ही करै छथिन? सम्हारि के हाँ, सम्हारि के सम्हारि के तू बात। किचन सम्हारि के बात। सम्हारि के तू बात। चाय पिए बलही। जबरदस्ती फंसा रहल। जबरदस्ती फंसा नहि रहल छै, हम पागल सीधे हो। कहै छी, अहाँके तू बच्चा मार। यऽ हमरा पेट तू में। मारक है, तू मार। दुनू हाथ दियौ, दुनू अच्छा। हाथ दियौ। अहाँ झूठ किया बाजै छी? तू झूठ बजबा, छोड़ी। तू झूठ बजबा, झूठ बजबा, तू बस, झूठ पागल बजबा। भऽ गेलौ भाइ। हमरा पेट में 2 महीना के बच्चा छै, तू कहै छी कि झूठ बाजै छै। तू झूठ बजबा, तू हाँ? झूठ बजबा, तू झूठ बजबा, तू झूठ बजबा, तू झूठ बजबा रे, हाँ? झूठ बजबा तू। पहले से तू पागल बता छै बुझल। हम पागल बता छियै। पागल जखन बता। बजबै छलियै तखन हम पागल। लाज लिहाज नहि आब पागल बता हम भऽ गेलियै, हाँ? हमरा इशारा दऽ दऽ के बजबै छलै। शांत रह। सब किया रहल छै? मारू ने। झूठ बाजैया। की करते, की करते अखन ओकरा पेट में बच्चा छै, की करबे आब हैं? अरे की बुझलक? दू महीना के बच्चा हमर के गार्जियन नहि हमर बच्चा के हम छोड़ देबो तोरा हम। मारू नी गए, झूठ झूठ बजबै मारू। बतबै छी, बताबै छी। हां बताओ। अब की करी, गलती से ना ऊंच नीच भेल। भेलै ने, भेलै ने। आ बचल ना, आ बचल तखन की देखले पागल बता, हम पागल बता भऽ गेलियै कि तू पागल बता भऽ गेलै। अपनो नहि हम पागल बता गलती भऽ से गेलियै। भऽ जायत। देखी अब इज्जत प्रतिष्ठा वाला बात है बुझली। आइ हमरो नाति नातिन पोता पोती है। अच्छा अपन नाति नाति पोता पोती बुझै छ हैं, दोसर के नहीं बुझै छ, दोसर के नहीं बुझै ताहि बेर छ। मे कहै छलै ना नहि करू, अरे, जबरदस्ती हमरा से नहि करै हम छलै। नहीं ई अपने पैसा के लोग पर आबू। हम पैसा के लोग पर, तू हमरा पैसा बजबै छलै, तू हमरा बजबै छलै, साधारण। तू हमरा बजेला, तू हमरा बजेला। 2 महीना के पैसा बच्चा के के लोग हमरा ज्यादा पेट में। भऽ गेलै ने। भाई बाप के भाई भौजाई के देख के फैल गेलौ तोरा। पहिले केना आबै छली? कहै छौ कि अब तू हमरा धमकी दै छलै कि ककरो आ, चुप। कहबो तऽ मारि देबो। सुन ना, सुन ना। अहूँ तऽ तेहने छलहुँ। अब अब जाइ चुप छलियै। देखी। अब ड्रामा अब ऊंच करै नीच भइए अब गेल। केना हेतै बियाह दान? आब ऊँच नीच भऽ गेल। कथी बियाह सा हम बियाह करब अगला से? बताओ इज्जत प्रतिष्ठा के की हेतै? अच्छा दुआरे- यदि अखन जे पूरा जे छै डंका जे पीट दिअ तऽ की हेतै तोरा? नहीं। हैं? कुछ लऽ दऽ के जे है पैसा 1-2 लाख रुपया लऽ ले बुझलियै। पैसा के ना हमारा भगवान कमी नहीं देने है। अब खत्म कर बात। मतलब तू हम पैसा के गर्मी देखाबै छ? पैसा- पैसा- पैसा अपन पैसा- बहिन बेटी के पैसा- संग अब हमर कोन खेलबा रहै। 2 दिन के जिंदगी है। अच्छा 2 दिन के जिंदगी छै। तोरा हम 1.5 लाख में मान जेबौ। हे यौ, अहाँ ने एकरा बात पर नहि आबू, एकरा नहि नतै बेटा पुतोहु सबके भैया, बना अहाँ सब जान हमरा मारि देबै, हम जान से मारि देबै, रणजीत, हम जान से मारि देबै एकरा हम। चुप। अब की करबै, अब कुछ लऽ दऽ के जाब। तू की चाहै छौ? 2 लाख हैं? रुपया नहीं तऽ ले। बिका वाला छियै हम, बिका वाला चारि छियै। लाख दऽ दे। हैं? बिका वाला छियै हम। पैसा के गर्मी नहि जाय देखाब। अब देखियौ ठीक कनि छै अहाँ। ने? ककरो तू बहिन बेटी बर्बाद कऽ देलहक हैं, कनिको लाज नहि भेलौ? देखियौ हैं? ताली तोहर बौआ पोती के उमर तरफ के से छौ। नहीं बजी, हम मानै छी, मानै छी ई बात। लेकिन पैसा दै छलियौ। एना ई पैसा दऽ के हमरा बजबै छलै। की करबा? की ओकरा से करबै? बियाह करबा? बियाह तऽ नहि कऽ सकै छी बौआ। नहि, अब अच्छा, इज्जत बियाह प्रतिष्ठा नहि हमर कऽ रहै। पेट में जे बच्चा जे कऽ देलहक हाँ? से की के अपनेतै हैं? पापा पापा के का करतै? शादी बियाह के खर्चा उठेबो हम। शादी बियाह के जहाँ करतै मनता बियाह ओकरा से? के करतै आब? हाँ? हमरा पता है डॉक्टर कतऽ है, सफैया तफैया करवा दे। तोरा सब चीज पता छ जे ई कतऽ छै, ई कतऽ सार के नहि। अरे